नैन से नैन मिलल नशा बेजोर भेलै नैन से नैन मिलल नशा बेजोर भेलै तारी पीला के बाद पता न चलल के कखन भोर भेलै। समधियाना जा रहल छी आ साइकिल सरपा पंक्चर भऽ गेल। समधिनी छियै ए समधिनी? हाँ हाँ। हम छी ढोरायपुर वाला समधी। नमस्कार। नमस्कार नमस्कार। रे यार सब ठीक छै कि नहि? हाँ सब चीज ठीक छै। आय तब कहियौ। बाप रे बाप, आइए बड़ नीक सजल सबरल छी आय। पता नहीं छनि हिनका की? हिनकर समधी बस आइ 2-4 दिन में आवे वाला छथिन, तऽ हम सोचै छियै कहिया आबि जेथिन। ओ यानी एतऽ नहि छथुन से? नहि, ओ तऽ धन रोपनी खतम भेलै आ तहिये चलि गेलखिन बीकानेर। देखियौ आइए केहन मन से आइए जे अहाँ के छोड़ के अकेले बीकानेर में की करै है? की बाजै छथिन, आब हमरे लगन रहथिन रहे तऽ केना घर परिवार चलतै, केनी खर्चा छै, इएह बुझथिन। तऽ खैर ओ सब बात छोड़ू, हम जे एलहुँ हन की मकसद से अहाँके पता ही है, पता हेबे करत। की? किया अहाँके बचिया फोन नहि केने खेल छल की? हमर बच्चा तऽ फोन केलकै रहे जे माय गे हमे बाबा धाम जेबै बच्चाके मूड़न करबै ले, से हमर साउसो जा रहल छै, हमहूँ से तू या। तऽ हम कहलियै गे दाइ गे, एतऽ तऽ हम अकेले छियै तऽ केना जेबो, आइ बगलमे एगो मूड़न छलै दियादेके, तऽ ओकरो मे जेना जरूरी छलै ने, केना छोड़ि कऽ जैतियै। वएह बात खातिर हम एलहुँ अहाँके पासमे बुझली। जहिया से बुढ़िया जे है बाबा धाम चलि गेलै अहाँके बचियाके संगे आ अहाँके नातीके संगे, तहिया से बुझियौ हमरा घर जेना बुझा काटे दौड़ै है, घर में मन नहीं लगै है। ई की बाजि रहल छथिन? नीक से अन्न पानि जे खाए चाहै छी से नहि खिया ई होइए। तऽ खुशी के भेलै ने जे मूड़न करबै लए गेलै हन, आ ओ तऽ एबे करतै ने। रे ओ तऽ खुशी के बात हेबे करे, लेकिन हमरा तऽ जे है बहु बिना नहि ने अथी बनै है बुझलहुँ, ओकर याद हमरा सतबैत रहैया। केहन आब बात कहाँ बाजै दुनू छथिन? कहलकै जे हम बाबा पानि लऽ कऽ धाम आबै जाइ छी। छियै। देखियौ बातो नहि पूरा खेलखुन आ चलि गेलखुन। रे पहिले बात बुझि लै है तब ने कतौ लोक जाइ है। आँय अच्छा पानि आर पीथिन? पानि तऽ पीबे करबै बुझलियै। तऽ ओ बाबा धाम जे गेलै तब कहलकै जे बासुकीनाथ से घुमबै, बाबा धाम से घुमबै, त्रिकुट पहाड़ से घुमबै बुझलियै, हाँ, तऽ- लंदन पहाड़ है से घूमतै, तऽ कम से कम जे है 5-7 दिन लागि जेतै। हाँ तऽ ठीके ने हमर बेटी कहलकै, बुझलियै? जब गेलखिन हँ ना तऽ ओ तऽ सब धाम घूमबे करथिन, तऽ 4-5 दिन तऽ लगबे करतै। तऽ वएह दुआरे हम कहलियै जे 4-5 दिन खातिर जे है मात्रे जे है अहाँ जे हमरा संगे चलतहुँ तऽ कनि जे है ठीक रहितै ओतऽ ई पर। की बाजि रहल छथिन समधी, हमरा घरमे केओ छै आ केना कऽ हम जाइए? आ सेहो बात हमर घरवला तऽ जानिते छथिन केहन छै, ओ कोन घड़ी आबि जेतै आ नहि आबि जेतै, तऽ ओहो नहि अगर देखतै तऽ कते गोसैतै। ओहो हिनका साथे जेबै, बाप रे बाप। पता छी अहाँ आँय रे, हुनका पते नहि चले दिए के है। ई भेलै अपना दुनू आदमी के बीच के बात समझी। जेना दालि भात के प्रेम रहै छै तहिना अपना दुनू आदमी के प्रेम है बुझलहुँ की नहि? समझी हिनकर बात तऽ बुझलियनि, कोनो हटिया पेटिया जाइ छियै जे घंटा 2 घंटा मे चलि एबै, आब हिनका गाँव जाइ छियै तऽ एक आध दिन समय लगतै, तऽ ओहि टाइम मे अगर हमर घरवला आबि जेतै तऽ केना फेर हमरा तऽ गाड़ि देतै ने। रे अहाँ के घरवला यदि राति में आवे वाला हेतै बुझलियै तऽ भोरे अहाँ के तऽ पहुँचा देब, आ यदि दिन में आवे वाला हेतै तऽ अहाँके हम साँझे पहुँचा देब। अच्छा ठीक छै। हाँ। तऽ ई बात जब कहै छथिन तऽ बड़ नीक, तऽ हम कहलियनि खाना पीना खा लेथिन ने तब चलथिन। खाना पीना तऽ होबे करतै। हाँ, किया तऽ बनेलियै हन ने। अकेला नहि सम्हरै है बुझलियै, भैंसी लट बदा अथी आइ भी एतै कि काल्हि भी एतै कोनो गारंटी नहि है, ताहि दुआरे अकेले हमरा नहि ई सब ठीक है। अहाँ जे रहितियै ने तऽ दुनू आदमी ओतऽ हा हा ही ही करितियै अच्छा, समझी। आ उएह मे समय कटि जे जैतै बात हमरा। कहलखिन तऽ सब बात हिनकर मानि लेलियनि। आथी खाना खा ठीक लेथिन। ठीक ठीक ठीक। समझी। खाथिन। अरे की सब व्यवस्था केने छथुन आय? कथी? समझी ला की सब व्यवस्था केने छथुन? बैठथिन ने। ला। ओने घुरि कऽ बैठथिन ने। आ, ओने घुरि कऽ। हटू ना, बताइ छी अहाँ। हम उधर घुमे तऽ अपने कतऽ बैठबै? लाउ, ई लिअ। ए हल्के देब, हल्के देब। अहाँके बात हम सिर्फ मान लेलहुँ हँ। देखियौ। बुझलहुँ, लेकिन खा कऽ तऽ चलबे छै, चलबे कयल छलियै ओतऽ से। की बाजि रहल छथिन? आ तैयो एते दूर एलखिन तऽ खेथिन ने। छोड़ू ने रे, ओ अहाँके हाथ के चाहलियै कनि टेस्ट कऽ कऽ देख लै छियै, कियाकि बहुत दिन भऽ गेलै ने अहाँके हाथ के टेस्ट केला। हम्म? हँ। ल, बुझलियै, तऽ उएह चलते हम आयल रहियै जे समधिनी के कुछ दिन खातिर जे लऽ जाइ छियै, जे ओतऽ खाना पीना कनि नीक बेजा जे करैमे दिक्कत नहि हेतै, तऽ उएह मकसद से हम एलहुँ अहाँके पासमे, बुझली? बस 4 के 5 दिन के बात है। ठीक छै। चलतियै कनि जे आ है, एगो कनि बात कऽ हम धो दी हिनका- तऽ खाना पीना एगो आइ। बात कहै छियनि समधी, जखनी हमर घरवाला ओतऽसँ चलतै, स्टेशनसँ आबि जेतै, स्टेशनसँ तऽ हमरा फोन करबे करतै ने, तऽ तुरंत हमरा लऽ कऽ दऽ जेथिन, जेकि पता नहि चलै। जखने कहते ने कि एतेक टाइम में आबै वाला छी, ओहिसे एक घंटा पहिले अहाँके हम एतऽ छोड़ि देब। हँ, ठीक ठीक छै। बुझलहुँ कि नहि? ठीक छै। आ अखनी दुनू आदमी टेम्पू से चलै छी, बुझलहुँ? आ कहलियै गद्दा वाला टेम्पू पर अहाँ बैठब आ दुनू आदमी हाँ हाँ ही ही करके पहुँच जेबै ओतऽ। तऽ कहलियनि कि एना नहि हेतै जे जाबे समधिनी से हमर बेटी सब जा अयतै बाबा धाम से, तऽ 4 दिन एतै रहथिन, हम बना बना हिनका खाय लए देबै ने, ओही असर में अगर समधि आबि बताइ जेतै। छी अहाँ, लदबा जे भैंसी है तकरा के देखतै? रोज सानी पानी लगाए पड़े है, फेर अपन ला खाना बने पड़े है, आ यहाँ जे रहबै तऽ खाना पीना बनेबै आ हम भैंसी के देखबै, आ जखने भैंसी बियतै, खीरसा उरसा जे बनतै तऽ खाए पी के नहि आब अहाँ, हूँ? अच्छा, ठीक छै, ठीक छै, तऽ जल्दी खाथिन, ताबे हम सबटा जे छै से सही दूध दै छी। देखियौ, अपने अपन अपने के देखै है, मुसीबत में अपने हमरा नहीं समझी देखब तऽ जहिया तऽ फेर जे केना होतै? कहल छथिन तऽ हमसब जे आखिर तऽ हमर बेटी छै ने ओहि घरमे, हम कहाँ कहै छियनि नहि। दोसर आदमी थोड़े छी अहाँ, हूँ? रिश्ता हमरा अहाँके बीच भेल है, हूँ? आ ओहो समझी समझिनी के रिश्ता तऽ बुझिते छियै। आओर किछु दियनि? नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। कहलहुँ नहि जे हम बाते रखे दुआरे खा रहली हँ। ओ तऽ इएह महीना छै भैंसीके ने। समझी फोन करै है कि नहि? कहाँ समझी नहि हमरा फोन केलकै, हमर बेटिए फोन केने रहथिन। ओ, ठीक है, ठीक है। कहलियनि कि से खा लिअ तऽ रास्तामे केने हमरा समधिनी से बात करा देब, आ हमरा बेटियो से हमरा नहि तारसँ। दूर अखनी कहाँ रिचार्ज खत्म भऽ गेल है मोबाइल के, बुझलियै? हमरा मोबाइलमे छै ने, नंबर छलै से अथी भऽ गेलै, नहि तऽ छै। हमरा नंबर नहीं याद है, बुझलहुँ? दाइ गे दाइ। नंबर याद नहीं है। हमर बेटी फोन केलकै रहे से हमरा नंबरे नहि निकाल। चलू ने, घरे पर सब चीज बतिया लेब अहाँ। अच्छा, ठीक छै, चल। चल। चलते छी ज्वर में तऽ ओतै बस गप सगा कऽ लेब। कहलियै ताबे हम एक दू पल्ला के साड़ी सब लऽ लै छियै, ओतऽ पेन्हबै कथी? जा। आँय? अपन साड़ी किया नहीं रे? हमर बहू वाला साड़ी ओतऽ हेबे है ना, आ बेटी वाला साड़ी होबे करतै। आ टोला मोहल्ला के लोग देखतनि हिनकर गाँव के तऽ की कहतै, समधिनी अयलै हन आ समधिनी वाला साड़ी छोड़। सब पहिने छै। दोसरा के बात पर क्या ध्यान दै छियै? अच्छा, ठीक छै तऽ। जे कहै छथिन से तऽ हम बात मानिते छी। अहाँ अपन लोक छी, हम्म? तऽ हमर चीज अहाँ नहि लेब आ अहाँके चीज हम नहि, तऽ केना बात होतै? हँ, से तऽ ठीके कहै छथिन। के? हाँ। बेटा बात कहै छी? नहि। हाँ। दियन केना आओर भात? नहीं नहीं। हम्म। केहन खाना बनलनि, तरकारी सब? ठीक है, ठीक है, ठीक है। खाना में कोन दिक्कत कहै नहीं। छलखिन जे हिनका हाथ के ओहि बेर जे आयल छलखिन पिछला महीना में, तऽ हमही ने बना कऽ देने रहियै, जाहिमे हमर बेटी के विदागरी करा कऽ लऽ गेलखिन। हाँ हाँ तऽ हमर बेटी थोड़े बनेने रहे, हमही खाना हिनका बना कऽ खुएने रहियै। आ तब कहै छलखिन जे केहन होइ छै खाना हिनका हाथके। नहि नहि, से तऽ खानामे अहाँके कोनो दिक्कत नहि है। खाना अहाँ जे बड़ तेजपत्ता देने छियै, कच्चा मिरचाइ देने छियै। तऽ ई सब मसाला जे छै, हिनकर समधी बीकानेरे से लऽ कऽ आबै छथिन जब आबै छथिन। किया, मसाला फैक्ट्री में रहै छथुन से? नहि, मसाला मे तऽ नहि रहै छै, लेकिन ओतुका मसाला नामी छै। ओ खरीद कऽ लऽ कऽ आबै छथिन आ जाबे 6 महीना पर आबै छथिन, साल भरि तऽ हमरा इएह मसाला चलै छै। हम थोड़े एतऽ हटिया पेठिया से खरीदै छियै। स्वाद नहि देखै छथिन जे एतुका मसाला छै। तें दिया रे जे सब्जी अहाँके पूरा गमा गम कऽ रहल। हँ, ई सब्जी जे हम छौंकै छियै से सब कहैत रहै छै जे अङ्गनामे लगै छै जेना रोज भोजे बनै छै की। बुझियौ। जेना टोला मोहल्लामे भोज आर बनै छै तऽ तरकारी केना गमकै छै, तऽ तेनाही गमकैत रहै छै। समझे नी? हँ, बोलथिन। हमर जहाँ कनिया सुतै छलै, उएह ओछानि पर सुत रहब अहाँ। जा। बुझली? हँ। आ हमर बेटी वाला घर तऽ हेतै ने खाली? नहि बुझै छियै, ओहिमे किया अहाँ सुतबै? आँय, हमर बेटा पुतहु के घर भेलै तऽ ओहिमे अहाँ किया सुतबै? जहाँ पर हम दुनू पानि सुतै ततऽ ने अहाँ सुतबै। ओ घर खालिए है आ पंखा जे है लगेने छियै ने। आ फिर ई कतऽ रहथिन? उएह ओछानि पर होबै। समधी, ई बात कहै छै तब हम हमरा नहि जायके मन होइए। अरे, उएह ओछानि पर ने बगल मे दोसरा चौकी छै। ओ। बुझलियै? अच्छा। पंखा जे खोलि देबै, दुनू आदमी के हवा एके पंखा से लागत। कनि आओर लिअ ने। है बताय छी, हैं पेट से फालतू खा लेबै। अरे, यहाँ के हम बात मान लेलहुँ, उएह बड़का बात बुझियौ। पानि नहि आब। भऽ गेलै, भऽ गेलै, आब जल्दी तैयारी करू। ठीक छै, तऽ बैठथिन ने, हमे तैयारी होइ छै तुरंत। की कहै छी? अरे, अबैत रही रास्ता में केना ने केना साइकिल पंक्चर भऽ गेलै। जा। आ तखनी से साइकिल के गुड़ गुड़कबिते लेलहुँ हन। तऽ जैबै केना हमे? एहन कहै छी, साइकिल एतै धऽ दै छी की, आ दुनू आदमी टेम्पू से चलै छी। अच्छा, जेहन विचार। हँ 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 तब एक पंक्चर साइकिल किया लऽ जेबै? आइ झोरामे की छनि? आ झोरा में है कम सब्जी साग सब खरीद लेलिए हन, बुझलिए? गुजरी में गेल रहिए तऽ कहलिए लऽ लै छियै, कियाकि खाना पीना सब अपने से ने बने पड़े है। ठीक चल छै। आओ। गर्मी से चुअई है घाम यौ, हमरा गर्मी से चुअई है घाम यौ, आई जाइ छी परदेसा से गाम यौ, आई जाइ छी परदेसा से गाम यौ। ततेक ने लेट कऽ देलकै ट्रेन वाला, ततेक ने लेट कऽ देलकै से 10 बजे के टाइम छलै आ ई 12 बजा देलक, 2 घंटा एक्स्ट्रा कऽ देलकै। कहाँ गेलहुँ ये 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 फुलकुरिया के माय? कतऽ गेलै, नहि गेलै से नहि जाय। आइ देखा तऽ, हम एलियै गाँव, आइ कहाँ रहि गेल? नहि ये, नहि छियै। देख, घरोमे नहि है। कन कहाँ गेल हेतै? ये गलीमे छी। आय देख, गलियोमे तऽ नहि देखाइ दे कन। अरे बा, ई साइकिल ककर है कन? ओ, अब याद आयल, ई तऽ बुझि पड़ा है ढोरायपुर वाला समझ के है कन। लेकिन समझ के साइकिल एतऽ केना चलि एलै? कोना चलि एलै? हँ, आयल हेतै समझ। समझ एलै तऽ, लेकिन अङ्गनामे रहिते नहि, कतऽ चलि गेलै समझ? ओ छोड़ समझ के। ये कहाँ गेलू ये? देख कहाँ भनसो वाला घर में नहीं कनो, ओनाहिते सब किछु दामे छोड़ के चलि गेल कतऽ, ककरा अंगना। 75 अंगना बुलै ला होइ है एकरा। आँय, घर में रहते से नहि। आइ ओकरा हम कहि के गेल छलियै से अहाँ घरे में रहब, आ से नहि है घर में। कतऽ चलि गेल, नहि चलि गेल? सौंसे हम तकलू अंगना में, लेकिन कतौ पता नहि चलल। आ समझ के साइकिल अंगना में छै, हमरा बुझि पड़ै है समझ के जरे नहि चलि गेल की? आँय, हमरा पहिलिए से शक बुझाइ छै, पहिलिए से। जहिए से हम अपना बेटीके ओहि घरमे घटकैती केलहुँ हन, तहिए से समझ हमरा बहू पर नजर गड़ेने छल, नजर। हमरा बुझाइ है कहूँ हमरा बहूके समझे लऽ के गेल हैत घर पर। जाइ छी, देखै छियै। समधियानो देखै छै जाके आखिर आ समधियाना में है कि कतऽ है जाइ छियै छोड़बै नहि। बड़ा नीक सुख यहाँ देलहुँ भगवती, सुख से दिन कटैया ये। बड़ा नीक सुख यहाँ देलहुँ भगवती, सुख से दिन कटैया ये। हमारा देखी देख लोग सबके छाती किया फटै छै ये। ए हमरा देखी देखी लोग सबके छाती किया फटै छै ये। बड़ा नीक सुख यहाँ देलहुँ भगवती, सुख से दिन कटैया ये। बड़ा नीक सुख यहाँ देलहुँ भगवती। समधी कते गीत गाबै छथिन, जखन समय एलियै रंग बिरंग के गीते गा रहल छथिन। ये हाँ बोलथिन ने। अहाँ रहबै लग में तऽ किया नहि हमरा फुरेतै? किया? आ अहाँ के समधिनी- सूरतिया देख कऽ मन में नीक नीक गीत हमरा आ फुरा रहलै समधिनी हन। जे लग में रहै छनि तऽ हुनका नहि सुनबै छथुन? कोन भोथिया के नाम लऽ रहली हन? जा। आँय रे, जे सुख अहाँ में भेटतै से ओकरा में कहाँ है? आँय ई की बाजि रहल? अहाँ देखियौ चेहरा पर केहन सुंदर जे है मेकअप टेकअप केने छी, होठ लाली लगेने छी, नथिया पहिरने छी। आँय आ ई लंबा वाला टिकली तऽ ए जेना बुझाया दिल के छल्ली छल्ली हमरा कऽ देलक। हाँ समझे। एहन न चीज चाहिए। आ उ बतरनी खतरनी चारि मोट देह में लगेने रहैया, माल जाल के गोबर करसी में जे लेटेल फेटेल रहे, कनिको हमरा पसंद नहीं अबैया, की बुझली? बाजि रहल छथिन? हाँ। आँय? अहींके देखै छी तऽ हमरा मन जे है लासर फूसर करे लगैया, बुझली? तब ने घड़ी घड़ी हम समधियाना जाइ छियै अहींके चलते। ई बात तऽ ठीके कहै छथिन, लेकिन हिनको जे हम देखै छियनि ने हाँ हाँ तऽ हम की बताइयन, बड़ नीक स्वभाव ए, छनि। एहन सुख हमरा बड़ नीक स्वभाव, बड़ नीक गाँवमे नहि स्वभाव। भेटै छै। आ हमर चालि चलन खराब नहि? आइ तोरा बतबै छियौ मोगिया, बतबै छियौ। नीक से मटर फोड़ू, नीक से फोड़ू मटर। हमरा घर वाला के एको देखह चीज चालि समझ के देखह गप, ए। समझ के गप देखह। आनंद जे हमरा बहु याद हमर आ मटर फोड़ा रहल है, अपने अपने मटर फोड़ा रहल है। हैं? जकरा बहु तकरा सुखे नहि, आ जकर बहु नहि तकरा सुख। आ ये तो हम मोगिया के पहिले बता। एहन सुख हमरा जे बहु में नहि भेटैया, बुझली? गे गे अखे कहने छलौ बताबै ले। जा। आँय कखन एलियै अहाँ यौ? कखन एलियै? कखन एलियै हम गे? तू घर पर अभी तब ने देखबी हमरा कखन एलै नहि एलै। की अरे तू तऽ समय साथे मलफाइ उड़ा रहल छ, मलफाइ। ई की बाजि ए रहल समझी, छी? ई की बसिया यो? हाय। की बसिया? अहाँ तऽ चुप्पे रहू, अहाँ तऽ चुप्पे रहू। हम चुपे रहू? हन हन आयल घुसि गेलियै तऽ खोखी खेर कऽ कऽ अइतियै ने अहाँ। चुपू बपटूला कहाँ के नहि तन, चुपचाप रहू। बपटूला के कहै छियै यौ? एक नंबर के बपटूला छी अहाँ। कथी के बपटूला छी अहाँ? छी अहाँ बपटूले। रे कथी के छी बपटूला? बता कथी ना के? बात बुझबै। कथी के यौ? आँय? कथी के? छी ने बपटूला तऽ अहाँ? आँय यौ? कथी के? हाँ केना ने छियै अहाँ बपटूला? बिन बाप के पूछल आ बेटा के उठा लै छै कान। हाँ। तेनाहिते अहाँ केलू, हमरा बिन पूछल हमरा बहू के उठा के लऽ के चलि एलू। आँय तऽ बपटूला नहि भेलू तऽ की भेलू? जा, हम बिना पूछले केना उठाइए? उठा के ई नहि बेचारी गेलखिन के हन। सहमति से एलै है ना। बिदागरी करे लए गेलखिन तऽ हम खुशी खुशी से एलियै हन। बिदागरी करे लागल तऽ खुशी खुशी से एलै, खुशी खुशी से। आँय एको बेर तू हमरा से पूछला? गार्जियन छलियो हम, तू हम गार्जियन छलियो तोहर। अहाँ कहलियै तू एको बेर पूछला तू? अहाँ कहलियै फोन पर जे हम 2-4 दिन में एबै, तऽ ता हम कहलियै 2 दिन के बाद आबि जेबै अपन गेलै हन साउजी। बाबा धाम। रे यहाँ हमरा नहीं सुख देबै तऽ यहाँ के सुख हम केना देब? है अहाँ तऽ चुपे रहू, आँय? कहै नहि हे हरा रे हे हरा केना रहै छै, समधिनी लाइट गेलखिन जूता हन। खाइ छै आ भने एना रहै छै। किया गोसाइ एहन बात नहि बाजू, गेलखिन हन की बाबा कहू यौ? धाम। है अहाँ के ऊपर ओने तो पंचायती क्या बड़े बैठल सुनू है। ने, समझी गेलखिन हन बाबा कथी के धाम। पंचायती? पति तऽ हाँ कहाँ सुनैत रहै, है, चलि चुपचाप रहू। ऐ पति तऽ हाथ साथे तू रहबे, ऐ पति तऽ हाथ साथे गे। ए कथी के पंचायती बैठले हमरा ऊपर यौ? कथी के पंचायती? ए यौ इहो अवस्था में कनि कंट्रोल राखू, कंट्रोल राखू। कथी कथी कंट्रोल? क्या क्या बड़ पकड़ेलू से ने ध्यान है, मुंह छुपबै छी। पुरना बात के नहीं खोदू, बुझलौ? कथी ने खोदू? अरे जे बात भेलै से बिसरि जाओ। आय हे बिसरै वाला बात है यौ। अहाँके तऽ हम उएह दिनमे शक कऽ लेलहुँ जाहि दिनमे हमरा बेटीके लऽ के अहाँ भार लऽ के गेल छलहुँ हमरा बेटीके। आँय, उएह दिन अहाँके देख लेलहुँ। चल चलऽ छोड़ू ना। हमरा बहूके गलीमे सोझे लऽ के बजे बजा के लऽ गेलहुँ। हाँ। आ की नहि केलहुँ, नहि केलहुँ से हम देखै लए गेलहुँ। ई बात सब हाँ? कैला देखू, बाजि ई रहल बात छी? सब किया अहाँ कहै छी? कहलहुँ की ओहो दिना चाहे तू तऽ हंगामा कऽ सकै छलहुँ, लेकिन कहलहुँ हमरा बेटीके भार आयल है, कहलहुँ हम केना? नहि बात। लेकिन ज्यादा दिन कहाँ रहल? मात्र 4 राति तऽ हमरा लग रहल हन। ए बेसी बाजू नहि, बाजू नहि, अहाँ से तऽ मुँहे लगाना बेकार। देखियौ, देखियौ। चल के मुँह देखियौ। तोरा तऽ हम फैर के हम का ए, सुनू ने, कहलहुँ की जे समझी हे, हे। जेतै बाबा धाम से या तऽ समझी। 4 दिन के बाद। कोनो जरूरी नहीं है एतऽ रहैके। चल। बाप रे बाप। ये समझी तोरा रुकू तऽ ने हम यौ। घर पर तोरा देखबू, घर पर चारि चोरी के नहि मारि मारियो तब तू कहिया। नहि सुनै छियै, छोड़ि। चल। बाप रे बाप, की कहतै लोक? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, हाँ बेकहल मौगी के देखलियै। अयो हम गार्जियन छलियै, हमरा से एको बेर पुछलक आइ? आ तब के लऽ कऽ उठि खड़ा भेल आ समय साथे विदा भऽ गेल। एहन चल चलन होइके चाही, लोक आरके नहि एहन शिक्षा होइके चाही। सब्सक्राइबर बाबू जानि जेथिन तऽ की कहतै? हाँ? जानतौ तब ने तोरा थू थू करतौ गई। थू थू करबै कि नहि यौ?